एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre. सम्पूर्ण मिथिलावासीके हमर नमस्कार। मधुबनी पेंटिंग जे विश्व स्तरीय पेंटिंग बनल गेल अछि, जाहिमे सम्पूर्ण मिथिलाके कलाकारके सराहनीय योगदान अछि, जकरा मिथिला पेंटिंगके गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे बहुत जल्द एकरा शामिल कयल जायत, जाहिमे महत्वपूर्ण योगदान एहि कार्यक्रमके करैके लेल सबसँ सराहनीय योगदान जे छनि ओ एओन ग्रुपके डायरेक्टर अनिल कुमार झा जी छथि और वामदेव योगाके योगाचार्य रविशंकर झा जी छथि, जिनकर अथक प्रयाससँ ई गौरवान्वित करैवला काज 27 सेप्टेम्बरके मधुबनीमे भऽ रहल अछि, जाहिमे बहुत पैघ योगदान छनि रविशंकर झा जीके और सम्पूर्ण मिथिलाके नौजवान हिनका संगे उत्साहके संग छथिन। कदममे कदम मिलाके एहि कार्यक्रमके सफल करैके लेल सब गोटेके हम निवेदन करै छी, आग्रह करै छी जे एहि कार्यक्रममे सब गोटे सम्मिलित है और गौरवान्वित करैवला जे ई कार्यक्रम भऽ रहल यऽ, जाहिमे सब गोटे अपन योगदान दिए जे ई कार्यक्रम सफल हुए। और जे केओ कलाकार छथि जिनकर महत्वपूर्ण योगदान रहलनि एहि कार्यक्रममे, ओहि सब गोटेके हम हृदयसँ धन्यवाद दै छियनि जे हुनके सबके बदौलत आइ मिथिलाके नाम विश्व स्तर पर, विश्व पट पर राखल गेल अछि, रखैके प्रयास करल गेल अछि, जाहिमे सबक योगदानके आवश्यकता अछि। खास कए कऽ रविशंकर जी, अनिल झा जी बहुत अथक प्रयास केलथि हेँ एहि कार्यक्रमके लेल। हुनका हम हृदयसँ बहुत बहुत धन्यवाद दै छियनि और सब गोटेके हम आग्रह निवेदन करै छी जे 27 सेप्टेम्बरके मधुबनीमे आबि कऽ एहि कार्यक्रमके सफल बनाबी। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद। एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre.